आब जाकऽ हम चैन से रहब, अकेले बनायब सुनायब, अकेले खाय पियब। नहीं अब मर्दबा सब दिन के लेल बथानिए पर रह जाओ। काला जामुन कहे के नहीं, गुलाब जामुन है, गुलाब जामुन जबरदस्ती हमरा खिया, जबरदस्ती नहीं खेबो। रह ओते अकेले, अपन बनबै सुनबै छै, अकेले खाय पियब। तू रह ओते, ओते मरिहे आ जरिहे, नहि कोनो मतलब है तोरा से। अच्छी टमाटर के चटनी आ दालि आ भात बना लेला नीक जी। दाइ दाइ गे। बाबुआ, गोर लगै छै। खुश रह। गोर लगै छै मौसा। गोर तू लागै छ कि कपार लागै छ गोर? आँय। बाबू, की भेला? ए गे। रुक, अबै छी, अबै छी। तोहर एहन छिच्छा बिच्छा किया भऽ गेलौ? आँय, कहाँ गेला गई? की कहै छ, की कहै छ? तोहर एहन छिच्छा बिच्छा किया भऽ गेलौ? बैठ पहिले, पहिले बैठ। की बात? हमरा तू किया परेशान करै छ? बात की मैं गए, हम ध्यान देले यो ये। अहाँ निकलू, अहाँ ए जाउ। ए ए ए ए। देखलियै बाबूजी। ए। देखलियै, अखने अंगना से निकालल छलै से। बाबू, तू की भेल? किया आयल छ? किया परेशान छ? किया तू कथी कहै छ हमरा? तू चुप, तू तऽ बाजबे नहि कर। आइ गे, ले मान के चारि चुप के मार। किया तू मारे छी? किया मारे छी? आँय? कोन तरह के दिक्कत है गेले मान में? कोन तरह के? कानिते गेल छलै, भरि रास्ता कानै छलै। ई देखत एकर मुंह लगे जेना चरक फूटि गेल, करी कामू में उजर उजर चरक फूटि गेल कहता। गे चरक कोना ने फुटतै? कोना ने फुटतै? आँय, कोयला खान में रहे कन, कोयला समटै, अब उएह में धार लागि गेलै बेचारा के, तऽ चरक केना ने फुटतै? लेकिन हमरा नहीं चाही चरकहवा से, नहीं चाही हमरा। हमरा नहीं खाए के गुलाब जामुन ना मुजरा रसगुल्ला। गे गे बात ही आय, एक रति अथी नहीं हो, विचार नहीं हो। आय गे, जकरा नसीब में करिकबे जामुन पस रहे तो उ करिकबे जामुन खाए है। मारि बैठत हमरा। आ उजरा कतऽ से खोजबी? नहीं नहीं, नहीं मारेगा। तोरा नसीब में अभी एहने चलो बेचारा। तो हम नहीं रहबो एकरा जरा, हम घर जेबो। चल, अपने घर चल। समझा दे, समझा दे। घर कतऽ जेबही? कतऽ जेबही? ई हमर सब अब जेहे नसीब में रहतो वएह राखऽ पड़तो, ओकरा साथे रहऽ पड़तो। तू सब ओते जिद हमरा किया करे छै, किया करे छै? खान पियन में नहीं ने दिक्कत करे छौ? चुप। और नहीं छै। एक बार तोरा शादी विवाह केला आय, तब हमर दूर दूर के जमीन जता बिका गेल। अब कते राज माज के ठाट से बियाह केने चलियो, से तोरा याद हो कि नहीं? लेकिन शादी टाइम में अब कहाँ तू ये की हमरा? चाहे छी? ई रिश्ता तोड़ के दोसर ठाम हम तोरा हे, बियाह फेर शादी कर दियो। देखलियै, देखलियै माय बैठले से। अपने न चाहि नीक हो। ओकरा कनको ज्ञान है, बुद्धि है? तू दुनू त खर्च अपने जाके कुर्सी पे बैठ गेलै। ये बड ज्ञान है हुनका, बड ज्ञान है। बड ज्ञान? कथी के ज्ञान है? नहीं कोनो कथी सरकारी नौकरी है जा एकरा पर रहिए हम? नौकरी नहीं है, 2000 डेली कमाई छे। 2000? तो कोयला अथी में छै, कंपनी में तऽ नहि कमेतै? गे माय गे माय, हम कथी करब पैसा लग के जब कोयला घरे के वाला खान में छुछुंदर रहै या? छियै का? तो की करब पैसा लग के हम जब घरे वाला छुछुंदर चरका हवा तो की करब हम? गे हुनर दाइ के गे। देखियौ, हुनर के। गे सूरत नहीं देखल जाय है, ओकर अथी देखल जाय है, गुण के पूजा होय कान, सुनर के नहीं। आर कथी सुनर के नहीं? हमर सब सहेली के कते निक निक दुल्हा भेल छै, कते गोर नार, पाँच पाँच हाथ के, लेकिन हमर 5 हाथ के है, लेकिन करिकबो है, करिकबो है। तो पूछली नहीं सहेली आर से आय, की सब दिक्कत होय है? आ तोरा ने मन में कुछ तरह के दिक्कत हो देलको? खाय में देलको दिक्कत? नहीं। की पहनावा ओनावा में दिक्कत देलको? नहीं। तखनी से क्या सिंगार पेटार में दिक्कत देलको गए? से तो नहीं, लेकिन दिक्कत यह है कि चरका है, कारी है, करिकबा जामुन है। गे अब भगवान हुन हिनका ओहने बना देलखुन तऽ की करथिन? आँय, ई चमड़ा उतारि के फेंक देतै तू यहाँ कहता। ई 5 कट्ठा में घर है, 8 कट्ठा में घर आरी। ये तऽ कमी केकर नहीं है? है। हमरे भेलै ना आय। बात करैया एम्हर, एम्हर। तो की कहै छ हमरा, की कहै छ? सारो। हाँ हाँ। एम्हर आ, एम्हर आ। देख बेटी, बेटी सासुर बड़ कठिन से बसे है, बड़ कठिन से। सहिए में कहै छी। आँय, बाप माय तऽ एक बेर बाप माय के इएह फर्ज रहे कि शादी विवाह कऽ कऽ आ निचैन भऽ जाइ है, लेकिन बसनाइ है बेटी हाथ में। अब तोरा हाथ में हो, तू केना बसबे? इज्जत बचनाइ तऽ बेटिए के रहै छै। उएह ने। आँय, जेना रास्ता में कते कानैत बाबू, जाइ अब छै। हम की करू, की करू? तू सब दुविधा में धो देला हमरा, दुविधा में। दुविधा में तोरा कोनो नहि देलियौ, कोनो दुविधा में नहि देलियौ। आब तोरा कतौ नहि जाइके हो आ नहि नहि मान के मारे पीटे के हो। आँय। तोरा अगर हम एतऽ छोड़ाइयो दियौ, एतऽ से रिश्ता तोड़बा दियौ, तो हम कतऽ जाउ फेर से खर्चा करे लए? आँय, कतऽ जाओगे? अब बाप के खूनो बिका जेतौ तऽ हेतौ जल्दी। आ जे एक बेर रिश्ता भऽ जाइ है ओ बार बार नहीं। गुड्डा गुड्डी के खेल नहीं बियाह शादी, बेटी गुड्डा गुड्डी के खेल नहीं। दोबारा करबै तऽ लोक सब हंसतै ने कि नहि? हंसते नहीं, हंसारते हैं। हमर बेटी इएह चाहे। अच्छा ठीक है बाबू। बाप के कने तो पगड़ी उछाल दियौ। नहीं नहीं नहीं, हम से नहीं चाहे छियै। अगर तू सब एते कहै छ तऽ जहिना कहै छ तहिना हम रहबै घर में ला। जहिना कहै छ तहिना हम रहबै। भले कनिते किया नहीं रहब, लेकिन यहाँ घर में रहबै ला। गे नहरा कते दिन के लिए रहतो? कते दिन के लिए? एक दिन रखतो, 2 दिन रखतो, आ जिंदगी भर के लिए असरा रहतो सासुरे के, सासुरे के रहतो। बाबूजी राजी भऽ गेलै? हाँ लगा। हाँ। राजी है, राजी है। बस। अरे कुछ नहीं बस करत एतने अहाँ। के काज छलै का, बस एतने काज छलै। चिंता नहीं करू, आब अहाँ के कुछ ई सब राख। ए, रुकू, ए, रुकू, पूछि लै छियै, नहीं तऽ फेर जे हमरा मारि नहि बैठे। नहि नहि, आब नहि मारतै मारब। हमरा मारि से डर होइया। हमर बेटी आब अहाँ के हाथो नहीं उठायत। हमरा आब नहीं ने मारबै? आँय? नहीं मारब। हाँ, लेकिन कखनो कखनो गुस्सा आइ छै तऽ ओ बात अलग छै। नीक जकाँ हमरा मानबै ने? हाँ। से हमरा बुझबै ने? हाँ, करिक बस। तबते तबते खेला देबै ने अगाड़ी के? मुँहे पका देब। बे देखियौ। नहीं मतलब हम मुँह कहूँ पाकि जायत तऽ पानी ऊपर से दऽ देब। झूठ तोरी के या यहाँ अखन छोड़ू। गुस्सा मे छै, अखन ई छोड़ि सब दियौ। बात की आउ हम खोदि खोदि के पूछे लगै छी। नहि, ओ बात के जे लेमान। खत्म कऽ देलियै हन, झिझक तोड़ि देलियै हन। एम्हर आउ। कहलहुँ आब एहन कोनो सन बात नहि होय ताहिके कारण अहाँके मारे पीटे। बाबूजी आब निफिकिर भऽ जाउ, आब कोन तरह के हमरा तरफ से तकलीफ नहि अहाँके जे होतै। आ हे मुँह कान साफ सुथरा कऽ कऽ राखब। अरे कारिये छी तऽ की भऽ गेलै, 2-3 बेर के साबुन लगायब मुँह में। अरे सरफ से ताकि मुंह गम गम धोने करत। रहिए, सरफ से धोने रहिए मुंह, बुझलिए, लेकिन साफ नहीं होई है। धो महाराज, नहीं तऽ सरफ से धोअल जाइ है यौ। आँय? तऽ कथी से धोइए? अरे साबुन लऽ आउ, एगो बढ़िया वाला साबुन लऽ आउ, ओहिसँ 2 बेर 3 बेर के मारबै तऽ गम गम मुँह करत। लाइ बुआ एगो साबुन आ एगो लक्स साबुन आनि कऽ हमरा देब। ठीक। मुंह में खूम का ओकरा रंगरबै। क्रीमो आनि कऽ देब। बाबूजी लगबऽ पड़त। हैं? क्रीमो आ आनि कऽ क्रीमो देब। लगेबै, क्रीम लगेबै। आरो हाँ हाँ चल। जा चलू आब। जा बाबू, जाइ छ? हाँ हाँ। हाँ, तऽ दाइ हम की करे लाई? अइला तऽ दू चारि तू तऽ दिन रहिता जानते ने। छी नहि तोहर माय हो नहि कोइ हो। आँय? आ राति भरि जहिया रहि से जैती तोहर ना। माय मरलौ तहिया से तऽ हमरा दुखे दुख भऽ गेल। अच्छा बुझलिए बाबू, लेकिन कम से कम राति भरि रुक जीता। नहीं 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 नहीं, घर द्वार सब खुले है, नमाज से पूछी ना फड़की सटाइए के लिए। हाँ। पूछी ना। अच्छा, तो ठीक- माल जाल छै, फेर माल जाल के के ठीक छै देखतै? मौसा, ठीक छै। चलो। गोर लगै छै। निके रहा बेटी, निके रहा, बढ़िया जकाँ सासुर बसी ह। जा भूल गेली, गोर लगै छी बाबूजी। आ निके रह, निके रह। ठीक। पहुँच के चलै फोन छी करिहे लेमान। बाबू। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। अरे एक बाप माय होइ छै कि बेटी ने गेल ना तऽ और चढ़ा बढ़ा के बेटिए के पक्ष से उठल, लेकिन हम सब देखलिए दुनू के मिला के चललिए ताकि ओन्ने ओन्ने से सही रहे ने एन्ने से गलत रहे, कोनो तरह से हम ने पक्ष लड़लहुँ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन काम कखनो नहि करब। अरे बेटीके सासुरमे अगर एहि तरहके बात हुए तऽ जाके हुनका बढ़िआँ जकाँ समझा बुझा दियौ, बेटियोके बढ़िआँ जकाँ समझैयौ से एना किया करै छै ओना किया करै छै। आ देखियौ हमर बेटी कते बुड़बक है। आँय, आब कनि कारी झामुर है ताहिके कारण लेमारके मारे है। आइयो घरवलाके लोक मारल जाइ है, घरवला तऽ देवता समान होइ है, देवता समान। आ जे अहाँके नसीबमे छल कारी छल नसीबमे तऽ कारिएके नहि लऽ के चलबै यौ, जिन्दगी ओकरे साथे नहि निमेबै। आँय, गोरका कतऽसँ लऽ अयबै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे गलती हमर बेटी केलक हन ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।